रो करिया, अरे एकटा साबुन दे ने रे। अरे कपड़ा बड गंदा भ गेल छै रे। अरे बचिया के लड़का देखल जायल छल रो। ना ना, बिल्कुल ना। तोरा सन के ग्राहक कस तब तो उधार लऽ कऽ हमर दोकान के बर्बाद कऽ देने छै। रो सार करिया, अरे तू हमरा भिखारी समझली की रे? अरे तोहर साबुन लऽ कऽ हम विदेश भागि जेबौ की रे? बिल्कुल ना, तोरा जकाँ ग्राहक के उधारी से निमन हमर सामान दोकान में पड़ल रहते। अरे यार करिया जिगरी यार, दऽ दही ने यार, बूढ़ सबके किया तड़पा रहल छी? ना रे राजू ना बाबा ना, 2 साल पहले 10 रुपया के खैनी देने छली, अखन तक पैसा नहीं देने छै बुढ़वा। रे सार फेकना पोता, अरे सड़ल खैनी किया दऽ देने रही रे? चुनालाल दादा, बोर्ड में देखी तऽ की लिखल छै? अच्छा ठीके छै रे बौआ, तऽ आइ जाइ छी आ परसू आबि के फ्रीये में लऽ जायब। अरे भैया करिया जी, अहाँ तऽ बड सुंदर लागि रहल छी। बाप रे शीला जी, आइ तऽ हूँ बड बैटरी फुल लागि रहल छै। अरे यार जिगरी, बैटरी फुल नहीं यार, ब्यूटीफुल कहै छै। हाँ यार जिगरी, हम ब्यूटीफुल के प्यार से बैटरी फुल कहि देलहुँ। तऽ कहू शीला जी, अपने के कोन सामान लेबै? अरे यार की कहू, बड गर्मी छै, एकटा पेप्सी पिला दू ने, मुदा पाइ नहि यऽ। बाप रे शीला जी, अहाँ से हम पाइ कोना लऽ ली? अहाँ लेल तऽ पूरा दोकान फ्री अछि। रे सार गरियाना रे, हमरा तू सामान नहीं देलही रे, आ छौड़ी के फ्रीये में पूरा दोकान दऽ देबही रे। रे सार, हम पुलिस के बजाबै छी रो। रौ जिगरी, किछु कर यार, नहीं तऽ ई बुढ़वा अपना सबके मामा घर भेज के रहतो। हाँ, हमर नाम छै इंस्पेक्टर मुल्ला, हम करै छी हर काज खुल्लम खुल्ला। चल बेटा मामा घर। अरे भुल्ला, ये करिया बच्चा का कारनामा तू बता जरा, मुझे काला आदमी को ना पीटने में मजा आता है। सर जी, ये करिया बहुत ही हरामी छै, कानून में जतेक दफा होइया सबटा के सब लगा दू। सर जी, कसम खाइ छी हम अपन करीबी गर्लफ्रेंड के, यदि एको झापड़ लागल हमरा तऽ राति के आबि कऽ पूरा थाना के हथियार खाली कऽ देब। अरे भुल्ला जी, ये साला बहुत ही खतरनाक चोरों का सरदार लग रहा है, बोलो मार दिया जाए या छोड़ दिया जाए? धौ सर, कतेक लागल छी, हम तऽ कहि रहल छी सार करिया के उल्टा पंखा में लटका कऽ आ स्विच ऑन कऽ कऽ छोड़ि दी, सार अपने लाइन पर आबि जायत। नहि यौ सर जी, गोड़ लागि कऽ कहै छी, हमरा छोड़ि दियौ, नहि तऽ हमर गर्लफ्रेंड कुमारी में विधवा भऽ जायत। धौ सर, कतेक लागल छै? हँ, हम तऽ कहै छी 11,000 वोल्ट के 2टा तार हिनकर मुँह में घुसा दियौ। अरे यार इंस्पेक्टर बुल्ला जी, इन इसने किया क्या पहले वो तो बता। यार सर जी, हम गरीब आदमी हैं, हमरा माफ कऽ दियौ, दोबारा ऐसा गलती नहीं करूंगा। तो सर जी, हम फेरो से कह रहल छी, सार के पूरा नंगा कऽ कऽ पूरा देह भर ललका मिरचाई के बुकनी औस दियौ ना, 24 घंटा छोड़ि दियौ। नहीं सर जी, हमरा माफ कर दो, हम दोबारा नहीं ऐसा गलती करूंगा। हमारे भी इच्छा है कि हम हूँ 2-3 टा ब्याह करूं और 10-12 टा धिया पुता जन्मा दू। सर जी, निमन काज में देरी नहीं करबाक चाही, दैक दू ने 8-10 टा गोली, नहीं तो ये सार पृथ्वी के जनसंख्या बढ़ा दे। अरे यार इंस्पेक्टर जी, इनका कसूर क्या है? नहीं सर जी, हमरा माफ कर दो, बल्कि हमर दोनों गर्लफ्रेंड मोटकी और छोटकी को आपके ही नाम कर दूंगा। अरे यार, ये करिया बच्चा बहुत ही हरामी है, पकड़ साले को।